हम अहाँक स्वागत एक बेर फेर अहीँक मनपसन्द कार्यक्रम आशा की ज्योतमे कऽ रहल छी। तहन अपन भाइके नेहसँ भरल अभिवादन स्वीकार करू। प्रणाम। प्रभु अब फिरौनक सन्मुख हुनक सामना करबाक लेल जा रहल छथि, अर्थात मूसा। 7म अध्यायक यैह थिक मुख्य विषय वस्तु। एहिसँ पहिने कि हमरा लोकनि आजुक अध्ययन आरम्भ करी जे मूसाके कोनाक अगुवाई प्रभु करैत छथि, अहूँ एकटा छोट प्रार्थनाक साथ आजुक अध्ययन आरम्भ करब। किएक तऽ प्रार्थना हमरा सभक जिंदगीके एकटा महान बात अछि, तेँ हमरा लोकनि कोनो काज प्रार्थनाक बिनु आरम्भ नहि करैत छी। इहो एकटा सिखबाक वस्तु अछि। तहन आउ प्रार्थना करी। हे दयालु परमेश्वर, हे कृपालु परमेश्वर, हे महान परमेश्वर प्रभु जी, हमरा सब गोटेक ऊपर प्रभु अहाँ विशेष रूपे प्रभु आशीषित करू, जाहिसँ प्रभु अहाँक प्यार बुझैमे समझैमे हमरा लोकनि सफल भऽ सकी। पिता परमेश्वर, जे केओ हमर श्रोता भाय बहिनमे से बीमार छथि प्रभु, हुनक बीमारीके अहाँ हुनका जीवनसँ हुनका जिंदगीसँ दूर कऽ दियौन। प्रभु जी, एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। एक गोटे हमरा कहलखिन कि प्रार्थनाक अर्थ की होइत अछि। हम हुनका सोझा सोझी उत्तर देलियनि, प्रार्थनाक अर्थ भेल प्रभुक संग बातचीत करनाइ। तेँ हमरा लोकनि एहि तरह प्रार्थना करैत छी। हम सोचैत छी आब अहाँ बुझि गेल होबै कि प्रार्थनाक अर्थ की होइत अछि। तहन आउ आगाँ बढ़ी। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि देखब जे मूसाक विषयमे अछि, हुनक पुनरावृत्ति एहिठाम भऽ रहल अछि। तहन आउ ओहि पदक जँ पढ़ि ली तऽ ठीक रहत। तहन प्रभु मूसासँ कहलनि, सुनू, हम अहाँक फिरौनक लेल परमेश्वरक तुल्य ठहरा रहल छी, और अहाँक भाय हारून अहाँक लेल नबी वा भविष्यवक्ता ठहरताह। देखियौ, एहिठाम एकटा विचित्र बातक प्रभु परमेश्वर प्रस्तुत कऽ रहल छथि। ओ मूसासँ कहै छथिन कि अहाँके हम एतेक शक्ति दऽ देने छी जे अहाँ फिरौनक सन्मुखमे परमेश्वरक जकाँ लागब, आ जे अहाँक भाय अहाँक संग छथि अर्थात हारून, ओ अहाँक भविष्यवक्ताक रूपमे एहिठाम काज करताह, अर्थात नबीक रूपमे ओहिठाम प्रस्तुत भऽ जेताह। एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी कि प्रभु परमेश्वर अपन लोकके कतेक आदर करैत छथिन वा दैत छथिन। हमर भाय बहिन, जँ अहूँ प्रभुक संग रहब तऽ हम विश्वास करैत छी कि पिता परमेश्वर अहूँके एहि तरहक आदर देथिन। यैह बात बड नीक अछि कि जँ अहाँ पिता परमेश्वरसँ आदर प्राप्त कऽ रहल छी। देखियौ, हमरा लोकनि संसारमे रहैत कालमे जँ कहियो कहियो एहन मौका भेटैत अछि कि कोनो पैघ मनुख अहाँके आदर कयलक, तऽ अहाँ सब ठाम बजैत छी, देखियौ आइ गामक अमुक आदमी हमरा आदरसँ बजा कऽ हमरा नाश्ता करौलखिन वा हमरा भोजन खुऔलखिन, तऽ हमरा लोकनि सब ठाम एहि बातक बजैत छियनि। तहन जँ पिता परमेश्वर अहाँके आदर करैत छथि तऽ किएक नहि एहि बातक अहाँ सबके बताबैत छी। हमरा लोकनि ई गलती करैत रहैत छी। एहिठाम फिरौनक प्रजाक सन्मुख मूसाके एकटा परमेश्वरक रूपमे प्रयुक्त कयल गेल छनि। अब सर्वशक्तिमान परमेश्वर ई सबटा बात हुनका जिंदगीमे किएक कऽ रहल छथि, ई एकटा भेदक कथा थिक। तहन आउ पद दोसर और तेसरक दिस देखी। जे जे आज्ञा हम अहाँक देब वएह वएह अहाँ करबनि वा कहबनि, आर हारून ओहि बातक फिरौनक लग बजताह जाहिसँ ओ इस्राएली लोकक मिस्र देशसँ निकाल लेत। एहिठाम देखियौ, एहिठाम बतायल गेल छै कि फिरौन जे अछि हुनका सन्मुखमे अहाँ जायब, अहाँक भाय हारून जे छथि ओ अहाँके लेल ओहिठाम जाकऽ बजताह एकटा प्रवक्ताक रूपमे। तहन फिरौन जे छथि ओ इस्राएली लोकक ओहिठामसँ निकालि देथिन। ई बात प्रभु परमेश्वर मूसासँ कहैत छथि। हम फिरौनक मनक कठोर कऽ देबनि और अपन चिन्ह और चमत्कार मिस्र देशमे देखायब। एहिठाम तेसर पदमे देखियौ, एक बेर फेर परमेश्वर कहैत छथिन कि हम फिरौनक मोनके कठोर कऽ देबनि और अपन चिन्ह और चमत्कार मिस्र देशमे देखायब। देखियौ, एहिठाम एकटा विचित्र बातक घटना भऽ रहल अछि। ओ कहैत छथिन कि हम फिरौनक मोनके फेर कठोर कऽ देबनि। पवित्र पोथीके विद्वान सब एकटा बात कहैत छथिन कि फिरौनक मनक प्रभु परमेश्वर एहि द्वारा कठिन करैत छथि वा कठोर करैत छथि, जाहिसँ ओ परमेश्वरक न्यायके देखी, किएक तऽ ओ परमेश्वरक लोकके बहुत दिनसँ सताबैत रहथि। तैँ न्याय परमेश्वरक होइत अछि। प्रभु परमेश्वर न्याय करैके कालमे केकरो मुँह देख कऽ न्याय नहि करैत छथि। जेना हमरा सब गाम समाजमे देखैत रहैत छी कि जँ अहाँ न्याय खोजबै तऽ अहाँके मुख देख कऽ लोक न्याय करत, मुदा परमेश्वर मुख देख कऽ न्याय करैवला प्रभु नहि छथि। हुनका मोनमे न्याय शब्द छनि, अर्थात ओ परम न्यायी छथि। हुनकासँ पैघ केओ दोसर न्यायी नहि भऽ सकैत छथि। विद्वान लोकनि एहि बातक ऊपर विश्वास अभिव्यक्ति करैत छथि कि प्रभुसँ बढ़िकऽ केओ नीक न्याय एहि संसारमे नहि दऽ सकैत छथि। हमर भाय बहिन, प्रभुक दिस अहाँ देखैत रहू, तहने अहाँ प्रभुक न्यायक अपन जिंदगीमे देखब, नहि तऽ अहाँ नहि देखब। एहिके बादो फिरौन अहाँके कथाके नहि सुनत। हम मिस्र देशक ऊपर अपन हाथ बढ़ाकऽ और मिस्री लोकक भारी दण्ड दऽ कऽ अपन सेना अर्थात इस्राएली प्रजाके एहि देशसँ लऽ जेबनि। एहि बातक पिता परमेश्वर 4 पदमे कहैत छथि। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ देखियौ, हमहूँ एक बेर आर पढ़ै छी। एहिके बादो फिरौन अहाँके कथाके नहि सुनत आ हम मिस्र देशक ऊपर अपन हाथ बढ़ाकऽ और मिस्री लोकक भारी दण्ड दऽ कऽ अपन सेना अर्थात इस्राएली प्रजाके एहि देशसँ लऽ जेबनि। 4 पदमे पिता परमेश्वर एहि बातक बजैत छथि। जहन हम मिस्रक ऊपर हाथ बढ़ाकऽ इस्राएली लोकक निकालि लेब, तहन मिस्री लोक एहि बातक जान जेता वा जानि लेता जे हमही प्रभु थिकहुँ हँ। अर्थात एहिठाम एकटा बात आरो लुकायल छै, तकरा हम कनिक अहाँ बता दै छी पदमे 5मे कि प्रभु परमेश्वरक इच्छा ई छनि कि जे केओ एहि संसारमे छथि सब केओ परमेश्वरक उद्धारक प्राप्त करैक। प्रभु परमेश्वरक इएह इच्छा रहनि कि मिस्रियो लोग उद्धार प्राप्त करैक। नहि, ओ एहि तरहक घटना चक्र ओहिठाम आनि कऽ हुनका सभक बताबैके कोशिशमे छथि कि ओ एहि बातक बुझथि जे हमही परमेश्वर थिकहुँ हँ आओर दोसर केओ परमेश्वर नहि छथि। किएक तऽ एक बेर हम आरो कहने छलहुँ हँ कि मिस्रक जे लोक रहै ताहि कालमे ओ सब सम्पूर्ण रूपेण एना कहियो कि पूजा पाठमे विश्वास करैत रहथिन, एम्हर ओम्हर बातमे ओ विश्वास करैत रहथिन। तैँ पिता परमेश्वर हुनका सभक एहि बातक ज्ञान देबाक लेल एहिठाम प्रस्तुत होइत छथि आ एहि तरहक घटनाक्रम आनैत छथि जाहिसँ ओ सब एहि बातक बुझैत कि प्रभु परमेश्वर हमही थिकहुँ हँ, हमरा छोड़ि कऽ आर दोसर केओ परमेश्वर नहि छथि। तहन मूसा आर हारून प्रभुक आज्ञाक अनुसार कयलथि। एक बेर आरो एहि पदक पढ़ी। तहन मूसा आर हारून प्रभुक आज्ञाक अनुसरण कयलथि, अर्थात प्रभु परमेश्वरक आज्ञा मानि कऽ मूसा आर हारून आगाँ बढ़ैत छथि। अर्थात प्रभु जे किछु आज्ञा हारून आओर मूसाके देलनि ओ सब वएह कयलथि। एहि बातक हमरा लोकनि एना बुझी। जहन मूसा आर हारून फिरौनक संग कथा आरम्भ लागलमे छथि तहन मूसा 80 बरखाके और हारून 83 बरखाके रहथि। ई पदमे ई दोनो भायके उमिरक विषयमे सेहो बतायल गेल छैक। आउ एक बेर आरो हम एहि पदक देखी। जहन मूसा और हारून फिरौनक संग कथा करऽ लागलथि तहन मूसा 80 बरखाके आर हारून 83 बरखाक रहथि। एहि बातक अहाँ 7 पदमे देख सकलहुँ हँ। एहि वचनमे एकटा बातक स्पष्टीकरण होइत अछि जे हारून मूसासँ 3 बरखाके जेठ रहथि आ दोनो भाय आब वृद्ध भऽ चुकल छलाह। देखियौ हमर मित्रवर, 80 बरखाक उमरमे मूसा प्रभुक बात मानैत छथि आ 83 बरखामे हारून, अर्थात दोनो भाय वृद्ध भऽ चुकल रहथि। हमर भाय बहिन, जेना हम आजुसँ पहिने अहाँसँ कहने छलहुँ हँ कि अहाँ कतो बरखक रहू, मुदा प्रभुक दृष्टिमे अहाँ हुनक धिये पुता थिकहुँ हँ। एहि बातक अहाँ ध्यान राखू। तहन प्रभु फेर मूसा और हारूनसँ एहि तरह कहैत छथि, जहन फिरौन अहाँसँ कहत जे कोनो चमत्कार देखाउ, तहन अहाँ हारूनसँ कहबनि जे अपन लाठीके लऽ कऽ फिरौनक सन्मुख राखि दियौक, जाहिसँ ओ साँप बनि जाइक। ई बातक हमरा लोकनि एहि अध्यायके शुरुएमे देखने छलहुँ हँ, अर्थात एहि पोथीके अध्ययनके शुरुएमे देखने छलहुँ हँ जे ई चमत्कार करबाक अधिकार पिता परमेश्वर हुनका दऽ देने रहथिन। किएक तऽ फिरौन मूसा और हारूनसँ एहि बातके इच्छा राखैत रहथि, अपेक्षा करैत रहथि कि ओ किछु ने किछु अधिकार हमरा सभक देखौथिन तहने हम विश्वास करब। मुदा फिरौनक मन अन्दरसँ ततेक कठोर भऽ गेल रहनि कि ओ चमत्कार देखलाक बाद हुनका ऊपर विश्वास नहि करैत छथि। इहो बातक ऊपर हमरा लोकनि आगू देखब। तहन मूसा और हारून फिरौनक लग जाकऽ प्रभुक आज्ञाक अनुसार कयलथि। जहन हारून अपन लाठीके फिरौनक आओर हुनक लोकक सन्मुख राखि देलखिन तहन ओ साँप बनि गेलैक, अर्थात लाठी। एहि बातक अहाँ 10 पदमे देख सकलहुँ हेँ, अर्थात प्रभु परमेश्वर एहि बातक बता रहल छथि कि एकटा अधिकारी बना कऽ हुनका पिता परमेश्वर ओहिठाम मिस्रमे पठौने छथि, जाहिसँ मिस्रक लोक एहि बातक देख कऽ विश्वास करैक कि ई प्रभुके दिससँ आयल छथि, कोनो मनुखके दिससँ नहि छथि। अर्थात प्रभु परमेश्वर अहीँके जिनगीक सबटा सत्यक जानकारी राखैत छथि, पूरा सत्यक देखा रहल छथि और प्रभुक महिमा ओहिठाम लाठीके माध्यमसँ बना रहल छथि। एना कहियौ कि पिता परमेश्वर जानि बुझि कऽ ई कथा नहि करैत छथि, मुदा हुनका ई करबाक जरूरत पड़ि गेलनि तैँ ओ करैत छथि। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, हमरा सभक जिनगीमे बहुत बेर बीमारी आनि कऽ, बहुत बेर तकलीफ आनि कऽ पिता परमेश्वर एहि बातक सिद्धिकरण करैत छथि कि देखियौ हम अहाँक परमेश्वर थिकहुँ हेँ, हम अहाँक संगे छी, अहाँ एहि बातक कहियो नहि बिसरायब कि हम अहाँके छोड़ि देने छी। ई बात देखियौ कतेक कठिन होइत अछि जहन बीमारी आबैत अछि, मुदा जहन बीमारीसँ छुटकारा भेटैत अछि तहन कतेक आनन्द होइत अछि। एहि बातक अनुभूति अहाँ अपना जिनगीमे कयने होयब। पवित्र पोथी एकटा विद्वान कहैत छथि कि जे मनुखके, जे भाय बहिनके एहि तरहक अनुभूति छनि, वएह मनुख, वएह भाय बहिन परमेश्वरक नीकसँ बुझि सकैत छथि। रोमी 1 अध्यायके 22 और 23 पदमे एहि बातक अहाँ नीकसँ बुझि सकलहुँ हेँ। ओतऽ बतायल गेल छैक, एना तऽ ओ स्वयंके बुद्धिमान होयबाक दावा करैत छथि, मुदा ओ मूर्ख बनि गेलाह। एहि बातक अहाँ रोमीक पत्रीमे देख सकलहुँ हेँ, ओहिठाम ओहि पोथीमे लिखल गेल छैक। अहाँ ओहि पदक एक बेर आरो पढ़ी। एना तऽ ओ स्वयंके बुद्धिमान होयबाक दावा करैत छथि, मुदा ओ मूर्ख बनि गेलाह। भाईजी, हमर बहिन जी, हम अहाँसँ कहब कि पिता परमेश्वर एहन कोनो मनुख नहि छथि जे हुनकासँ बेसी विद्वान वा बेसी खुशवान बनि सकैत छथि। एहन कोनो मनुख एहि संसारमे नहि छथि जे पिता परमेश्वरसँ बेसी विद्वान भऽ सकैत छथि वा हुनकासँ बेसी जानकारी राखि सकैत छथि। एकटा पद आरो देखी एहि पोथीके, अर्थात रोमीक पोथीके। ओ अविनाशी परमेश्वरक महिमाके नाशवान मनुख, पशु पक्षी आर चौपाया और रेंगैवला जन्तुके समानतामे बदलि देने छथि। एहिठाम देखियौ एहि बातक जे निर्गमनक पोथी हमरा लोकनि एखन पढ़लहुँ हँ 7 अध्यायमे, एहिके ऊपर एहिठाम नवा नियमक पोथीमे रोमीमे बतायल गेल छैक। एहिठाम पवित्र पौलुस बता रहल छथि, साधु पॉल, कि ओ अविनाशी छथि, अर्थात परमेश्वर कहियो नाश होइवला नहि छथि। हमरा सभक जे शरीर भेटल अछि ई तऽ एक दिन कहियो ने कहियो हमरा सभक देहीक नाश भऽ जेतैक, मुदा परमेश्वर अविनाशी छथि, ओ कहियो नाशवान नहि हेता, मुदा हुनका केओ नाश नहि कऽ सकैत छथि, अर्थात ओ स्वयंमे छथि, अर्थात ओ स्वयं छथि। ई बात पवित्र पोथीक विद्वान सब बड विश्वासक साथ अभिव्यक्ति करैत छथि। जँ अहूँ विश्वास राखैत छी तहने अहाँके फल भेटत, आ जँ नहि राखैत छी तहन कोना भेटत। तहन आउ निर्गमनक पोथीक एकटा आरो पदक देखी। तहन फिरौन अपन पुरोहितक और टोना करऽवलाके बजौलथि और मिस्रक जादूगर सब आबि कऽ अपन अपन तंत्र मंत्रक द्वारे तहने कऽ देलखिन। एना देखियौ एहिठाम अब जादू टोना करैवलाके मिस्रक राजा पठाबैत छथि, एना कहियो बजाबैत छथि। अर्थात मिस्रक जादूगर सब हारून और मूसाक द्वारा कयल गेल चमत्कारक अपने तरहसँ हुनक जवाब दऽ देलखिन। मुदा जे मोन पवित्र नहि होइत अछि ओ मनक केओ पवित्र नहि कऽ सकैत छथि। एकटा काज तऽ जरूर अहाँक हाथमे अछि कि अहाँ अपन मनक पवित्र करू, तहने अहाँ परमेश्वरक दर्शनक देखब आ परमेश्वरक प्यारके पायब। एहि बातक एहिठाम बड स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक। ई जादूगर सब जीवित और प्रधान परमेश्वरक चुनौती देबाक कोशिशमे रहथि। देखियौ एकटा बातक कनि ध्यान दियौ, ई जादूगर सब जीवित और प्रधान परमेश्वरक चुनौती देबाक कोशिशमे छथि। हमर भाय बहिन, केओ परमेश्वरके चुनौती न दऽ सकैत छथि। एहन केओ एहि संसारमे नहि छथिन, ओ कतो विद्वान रहथि वा मजबूत देहीवला रहथि, पहलवान रहथि, मुदा केओ परमेश्वरक बुद्धिके, हुनक शक्तिके केओ चुनौती देबयवला नहि भऽ सकैत छथि। किएक तऽ परमेश्वर, हम बेर बेर कहैत छी कि सर्वशक्तिमान छथि, तहन हुनकासँ बढ़िकऽ केओ एहि संसारमे नहि भऽ सकैत छथि। ई एकटा बात बड़ रुचिकर आर विचित्र सेहो लागैत अछि जे मिस्री लोक एना कहियो मगरमच्छक आराधना करैत रहथि आ जहन हारूनक लाठी मगरमच्छक रूपमे परिवर्तित भऽ गेलनि तहन ओसभ ओहि मगरमच्छक आराधना आओर पूजा कथा करनाइ आरम्भ कऽ देलखिन। एहू तरहक एकटा घटनाक्रम हमरा लोकनि देख सकैत छी। विद्वान सब कहैत छथि कि एहि तरहक घटनाक्रम ओतऽ मिस्रमे छलनि। एना कहियो मिस्री लोक ई सबमे पूजा पाठ करैत रहथिन। मुदा ई बात फिरौनक आकर्षित नहि करलैक। एना कहियो कि ये जे चमत्कार ओहिठाम देखावल गेलैक ओहि चमत्कारक ऊपर फिरौन विश्वास नहि करलखिन। सोझ गप इएह भेल। ओ सब अपन अपन लाठीके राखि देलखिन आ ओ साँप बनि गेलैक, मुदा हारूनक लाठी हुनका सभक लाठीके निगलि गेलैक। आब देखियौ 12 पदमे एकटा बात आरो हुनकासँ बढ़िकऽ ई सब करलखिन। ओ सब अपन अपन लाठीके राखि देलखिन आ ओ सब साँप बनि गेलैक, मुदा हारूनक लाठी हुनक सभक लाठीके निगलि गेलैक। आब देखियौ कि एहिके बादो हुनका सभक विश्वास भेलनि कि सब परमेश्वरक दिससँ एहिठाम पठाओल गेल छथि कि नहि। मुदा फिरौनक मोन आओर हठीला भऽ गेलनि। एना कहियो ओ आओर बेसी हट्ठी भऽ गेलैक, मुदा एहिठाम हुनक मन एम्हर ओम्हर नहि भेलनि। अर्थात ओ हारून आ मूसाक बातक ऊपर, हुनक कयल काजक ऊपर, चमत्कारक ऊपर ओ विश्वास नहि कयलथि। आब हमरा लोकनि 13 पदक देखब। मुदा फिरौनक मन आओर हट्ठी भऽ गेलनि आर प्रभुक वचनक अनुकूल ओ मूसा आओर हारूनक बात नहि मानलखिन। किएक तऽ देखियौ एहि बातक पिता परमेश्वर बहुत पहिनहिए पूर्वे कालमे हिनक दोनो भाइके बता देने रहथिन जे फिरौन अहाँक बातक अहाँ कथाक ऊपर विश्वास नहि करताह। प्रभु अपन सत्यवादिताक कारणे अहाँक संग छथि, मुदा जाहिसँ अहाँक सत्यवादिता दोसरो मनुखक ऊपर प्रकट होइक। जँ अहाँ प्रभुक लोक छी तऽ अहाँक प्रेम, अहाँक प्यार, अहाँक वचन दोसरो मनुखक ऊपर प्रकट हुए तहने ई बुझायत कि अहाँ परमेश्वरक लोक छी। अहीँमे सँ केओ हमरा एहिठाम पाती लिख कऽ कहने छथि कि हम तऽ बड्ड गरीब छी, मुदा जहियासँ हम परमेश्वरक माननाइ आरम्भ कऽ देने छियनि हमर मनोमे एतेक शान्ति अछि जे हम कोनो शब्दमे ओहि शान्तिके अभिव्यक्ति नहि कऽ सकलहुँ हँ। हमर मित्रवर, हमर भाइ बहिन, एहि भाइ जकाँ अहूँ हमरा एहिठाम पाती लिख कऽ एहि बातक बता सकलहुँ हँ कि परमेश्वरक शान्ति हमरा जिनगीमे आबि गेल अछि। देखियौ ई एकटा महान कथा थिक। आब देखियौ पहिल विपत्ति ओतऽ जे एलैक तकरा विषयमे कनेक अहाँ ध्यान दियौक, अर्थात मिस्रमे ओतऽ जे पहिल विपत्ति पड़लैक ओ छल ओहिठामक सबटा जल शोणितक रूपमे परिवर्तित भऽ गेलैक। अर्थात मिस्र देशक सबटा जल। तहन प्रभु मूसासँ कहलनि जे फिरौनक दिल कठोर भऽ गेल छनि आ ओ एहि प्रजाके नहि जाय देत, अर्थात इसराइली लोकक एहिठामसँ नहि जाय देत। तैँ भिनसरमे फिरौनक लग जाकऽ ओ तऽ जलक दिस बाहर अयताह, ओ जे लाठीसँ साँप बनि गेल अछि तकरा लऽ कऽ अहाँ फिरौनसँ भेँट करबाक लेल अहाँ नील नदीक कछार पर ठाढ़ रहब। एहि बातक अहाँ 15 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। अहाँ एक बेर हम आरो पढ़ैत छी। तैँ भिनसरमे फिरौनक लग जाकऽ ओ तऽ जलक दिस बाहर अयताह आ जे लाठी साँप बनि गेल अछि तकरा लऽ कऽ अहाँ फिरौनसँ भेँट करबाक लेल अहाँ नील नदीक कछार पर ठाढ़ रहब। ई बात एहिठाम बतायल गेल छैक। अर्थात कोना कऽ अहाँ फिरौनसँ भेँट करबनि एहि बातक युक्ति पिता परमेश्वर बता रहल छथि। एहि बातसँ अहाँ जानि लेब जे हमही परमेश्वर प्रभु थिकहुँ हँ। देखियौक, हम अपन हाथक लाठीके नील नदीके पानिक ऊपर एना कहियो बढ़ा देबैक आ ओहि सबटा जल जे अछि ओ सबटा की बनि जायत? शोणित बनि जायत। देखियौ एहि बातक अहाँ 17 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तहूँ एहि बातक खूब ध्यान दऽ कऽ सिखियौ। अहाँ एहि पदक एक बेर हम आरो पढ़ैत छी। एहि बातसँ अहाँ जानि लेब जे हमही परमेश्वर प्रभु थिकहुँ हैं। देखियौ, हम अपन हाथक लाठीके नील नदीके पानिक ऊपर बढ़ौबैक आ ओहि सबटा पानि शोणित बनि जेतैक। एहिठाम देखियौ कतेक बात बतायल गेल छै। एहिके बादो फिरौनक मन कठोर रहनि, हट्ठी रहनि, ओ परिवर्तित नहि भेलाह आ जतेक माछ एहि नील नदीमे छैक ओ सबटा मरि जायत आ नील नदीके पानिमे दुर्गन्ध आबि जेतैक आ नदीके पानि पिअ जुकुत नहि रहतैक। यैह पिता परमेश्वरक ओहिठामक योजना रहनि। देखियौ, यैह तकलीफ देबाक हुनक योजना रहनि। किएक तऽ प्रभु परमेश्वर हमरा सभक जिंदगीमे तकलीफ आनि कऽ, दुख आनि कऽ हमरा सभक एहि बातक प्रस्तुतिकरण करैत छथि कि हम अहाँक परमेश्वर थिकहुँ हँ, अहाँ हमरासँ अलग नहि रहू। किएक तऽ हमरासँ अलग रहि कऽ अहाँ किछो नहि कऽ सकलहुँ हँ। एहि बातक पवित्र पोथीमे बतायल गेल छैक कि प्रभुसँ अलग भऽ कऽ हमरा लोकनि किछु नहि कऽ सकैत छी। आ फेर प्रभु मूसासँ कहलनि जे हारूनसँ ई कहियौक जे अपन लाठीके लऽ कऽ जतेक मिस्र देशमे नदी, पोखरि, नहार वा जलाशय थिक ओहि सभक ऊपर अपन हाथ बढ़ा दियौक, जाहिसँ सभटा पानि शोणित बनि जाइक और मिस्र देशक सभटा पानि जे ओतऽ रहै पानि, ओ सभटा पानि शोणित बनि गेलैक। ओहिमे खाली शोणिते शोणित भरि गेलैक। देखियौ, ई पिता परमेश्वरक योजना रहनि कि सभटा पानि जते ओते छनि, अर्थात मिस्र देशमे छैक, ओहि सभटा पानिके ओ शोणित बना दैक। एहि बातक योजना भऽ गेलनि जाहिसँ मिस्रक लोक आ वा ओतऽके राजा एहि बातक ऊपर विश्वास करे कि तकलीफ हमरा सभक बीचमे परमेश्वरक बीचसँ आयल अछि, हुनका दिससँ आयल अछि, आर केओ दोसराक दिससँ नहि भऽ सकैत अछि। मुदा एहिके बादो हुनक मन बड्ड कठोर रहनि, ओ विश्वास नहि कयलथि। ई रहैक मिस्र देशक ऊपर पहिल विपत्ति। आब अहाँ एना बुझि सकलहुँ हँ जे नील नदीक हुनका सभक जिंदगीके लेल बड्ड जीवनदायीक रूपमे बताओल गेल अछि। जँ अहाँ इतिहासक विद्यार्थी छी वा जँ अहाँ एम्हर ओम्हर पढ़ने होबै तऽ एहि बातक ऊपर अहाँ विश्वास करैत होयब कि मिस्रक जिंदगी नील नदीसँ अछि। इतिहासकार लिखैत छथि कि नील नदीक मतलब भेल मिस्री लोकक जिंदगी। मुदा एहिके बादो ओहि नदीक पानि जहन शोणित बनि गेलैक, एहिके बादो हुनका सभक मोन परिवर्तित नहि भेलनि। देखियौ, ओ सब कतेक कठोर मनुख रहथि। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, कहियो कहियो हमरो सब अपन मनक एतेक कठोर बना लैत छी कि पिता परमेश्वरक कोनो बातक ऊपर हमरा लोकनि विश्वास नहि करैत छी। ई बात बड्ड खराब अछि। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, हम अहाँसँ कहै छी, एहि तरहक मोन अहाँ नहि राखू। किएक तऽ प्रभु अहाँसँ प्रेम करैत छथि, तहन हुनक प्रेमक अहाँ बुझियौ, अनेरे अहाँ हुनक प्रेमक एम्हर ओम्हर नहि कऽ दियौक। किएक तऽ हमरा लोकनि हुनक प्रेमक एम्हर ओम्हर कऽ दैत छी आ तेँ हमरा सभक जिनगीमे दुख आबैत अछि, तकलीफ आबैत अछि। मुदा दोख हमरा सब सोझा सोझी प्रभुक दिस अङ्गुरी उठा कऽ लगा दैत छी कि देखियौ, ई दोख तऽ प्रभुक दिससँ हमरा जिनगीमे आयल अछि, ई तकलीफ तऽ हमरा जिनगीमे परमेश्वरक दिससँ भेल अछि। मिस्रक जादूगर सब अपन अपन तंत्र मंत्रसँ ओहि तरहे कयलथि और फिरौनक मोन कठोर भऽ गेलनि। देखियौ, ओतऽ जादूगर सभक सेहो खूब वर्चस्व रहनि, अर्थात मिस्र देशमे। एतबे नहि, ओतऽक राजा फिरौन सेहो जादूगर सभक ऊपर विश्वास करैत रहथि। ई एकटा बड्ड दुःखक कथा रहैक। हमर भाय बहिन, एहि तरहक ऊपर अहाँ विश्वास नहि करू। जँ अहाँ खेल खेलमे देखै छी तऽ कोनो बात नहि, मुदा ई बात विश्वासक कथा नहि थिक। फिरौन एहू बातक ऊपर ध्यान नहि देलथि आर मुख फेर कऽ अपन महलमे चलि गेलाह। देखियौ, हुनक मोन कतेक कठोर भऽ गेल रहनि। तहन मिस्री लोक पीबाक जलक हेतु नील नदीक आसपास जहन गेलाह तहन हुनका ओतऽ पानि नहि भेटलनि आ ओ देखैत छथि कि सम्पूर्ण नदी जे पानि रहै से शोणितमे परिवर्तित भऽ चुकल छैक। ई बात हुनका सभक जिनगीमे भेलनि। जहन प्रभु नील नदीके एना कहियो पानिके शोणितमे परिवर्तित कऽ देने रहनि तऽ ओ सब देखलखिन कि की भऽ रहल अछि। एहि बातक अहाँ 25 पदमे देख सकलहुँ हेँ। प्रभु परमेश्वर अहाँसँ नहि राखैत छथि। ई दुःखक लगातार 7 रोज धरि लागू रहैक। मुदा एहिके बादो फिरौन ई विश्वास करबाक लेल तैयार नहि भेलाह कि ई तकलीफ हमरा सभक जिनगीमे, अर्थात मिस्र देशमे परमेश्वरक दिससँ भेल अछि वा हुनक हाथक कारणे भेल अछि वा हुनक क्रोधक कारणे भेल अछि। ओ विश्वास नहि रखैत रहथि। आब तऽ आजुक दिन हमरा लोकनि एहिठाम रुकब, फेर अहाँसँ कथा होयत। प्रभुक प्रेम अहाँक जिनगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।